खबरें जो आपको सीधे जोड़ती हैं हमसे, जिनका आपकी जिंदगी पर होता है सीधा असर। खबरों की वही तस्वीर, बिना बदले बिना डरे, जज्बा सच का लिए सच दिखाते हैं हम। नमस्कार, मैं हूं अनुपम और आप देख रहे हैं मैथिली न्यूज। बिना डरे बिना बदले सच दिखाते हैं हम मैथिली न्यूज। नमस्कार, मैं हूं अनुपम और आप देख रहे हैं मैथिली न्यूज। बिना डरे बिना बदले सच दिखाते हैं हम मैथिली न्यूज। तो आने वाले मुखिया चुनाव को लेकर हम यहाँ सिमरा गांव आए हुए हैं। यहाँ आइए लोगों से जानते हैं कि उनके मुखिया ने उनके लिए क्या किया और क्या वो उनके काम से संतुष्ट है या नहीं। नहरमे जे काज करौलक मुखिया जी, सेहो रोज हमरा सबके नहि भेटल। सेहो नहि भेटलै। 10 दिन काज केलहुँ, दुनू प्राणी वृद्ध भऽ कऽ, वृद्धा भऽ कऽ एकटा रुपैआ नहि देलक हमरा सबके। आ सब चीज लऽ गेल, अकाउंट नंबर सब, आधार कार्ड सब लऽ लेलक, पाइ नहि देलक हमरा खाली सबके। पब्लिक मार के तऽ जते चमचा छै। वार्ड सब कुछ, चमचा वार्ड सब कुछ नहीं दे रहा है। सुनिए। उसके बाद कुछ नहीं। कुछ किछु नहि, कुछ नहि। ए, पूछे। ओहिमे बची ने। हँ, कहै जाइए। मुखिया जी देलक तऽ खाय लए, खाय लए से तऽ देबे ने खाय लए। कहलकै अहाँ सब तऽ लोकके बसा कऽ रखा लोकके देता नहि, खाना की देबै अहाँ सब? किछो नहि हमरा आरके, नहि इंदिरा आवास भेटल, किछु नहि, किछो नहि। एकटा बेटाके इंदिरा आवास, हमरा सबके नहि किछु देलै। एगो पन्नी जे मुखिया जी मंगलियै से नहि देलक, पन्नी मंगलियै से नहि देलक। वो क्या मुखिया है? मुखिया घर के फोटो घीच। बाबा नदी में जाके देखिए, सब घर एक छोड़ दू दू डबल डबल घर दिया है। बाबू किछु नहि। अपना जाति सबके सुधारै छै आ ने गरीब लोक। कते गरीब छी जे किछु नहि देलक। बूढ़ सूढ़ छै, एकटा इंदिरा आवास देबे केलकै हन। अहाँ सब एलहुँ हन अथी करै लए, पन्नी तरमे छलहुँ बाबू। नहि बाबू, दस के नहि देलक। जब पानि आबै छलै हन, एकटा रोटी जे कहै छै बाढ़ि मे दहाइ छलै से तऽ एक जगह ने केलक घर लग। आने ला मुखिया जी का अपना। नहि हमरा मुखिया मुखिया जी के ऊपर में सब विरोध है। सब है, उसके हाँ, बाद इसलिए विरोध है। करके मुखिया भी क्या देखा देखना चाहिए कितना पानि लए कल कल के से तऽ लोन उठा के पानि पीलहुँ, हमर कल नहि गड़ा के मुखिया जी। हाँ? एहने एहने अथी करै मुखिया बोला कहलहुँ तऽ पन्नी तरमे छलहुँ हन। मरै छियै मुखिया जी। तहने हमरा सबके देले छल, बाल बच्चा पानिमे भीज जाइ छलै। 3 लाख रुपया उठा के घर बनेने छै। हैया। कते ब्याज? बुझलियै बाबू, बड़ लोकके दुख देलखिन हन, अनेरे लए अथी करै छथिन। नहि देलक। किछो नहि देलक। अहाँके मुखिया बनेलहुँ, कथी लए बनेलहुँ? हँ, मुखिया। मुखिया मुखिया बना के आता है अपना। अनेरे लए मुखिया बना के की भेल? किछो नहि। जब वोट गेलै तऽ बाबू छलै हँ, तऽ बाबू पाइ करके। पकड़ै छलै हँ। बाबू से जे मारि खाइ गेल से तऽ देबे नहि केलक से। एखन तऽ वएह नौमे खटलहुँ बूढ़ भऽ कऽ, कते दवाइ लागल बाबू। धूप में, धूप में सब लोग खड़ा हो। आ ई बेमारिया दे रुपैआ लगैया, 1000 के रुपैआ महीना लगैया। मुखिया जी। जी आप यहाँ पे देख सकते हैं, ग्रामीणों में काफी क्रोध देखने को मिल रहा है मुखिया जी को लेकर कि ना तो उन्होंने यहाँ पे इंदिरा आवास का लाभ दिया, ना ही इन्होंने लोगों से मजदूरी कराई है नहर में, फिर भी उन्हें वेतन नहीं दिया जा रहा है। तो आइए हम नवीन कुमार जी से बात करते हैं कि उनके मुखिया ने उनके लिए क्या किया। तो आपके मुखिया ने आपके लिए बीते 5 सालों में जो कुछ भी किया, क्या आप उस काम से संतुष्ट है? जी, संतुष्ट हैं, काम कर रहे हैं अच्छा। तो क्या क्या काम किया उन्होंने आपके लिए? हमारे लिए क्या करेंगे, जो विकास का काम है, जितना रोड वोड जैसे चालू किया है काफ़ी सारा। इससे पहले बहुत काम नहीं हुआ था, इस बार हमको लग रहा है काफ़ी सारा विकास किया है। इससे पहले भी पंचवर्षीय था, जिसमें हम लोगों को रोड में बहुत सारा दिक्कत था, इस बार वो भरपाई हुआ है। बाकी इधर साथ में सेकंड अंदर हम लोग सब कुछ चल रहा है। जी आइए सोहन जी से बात करते हैं और जानते हैं मुखिया जी ने इनके लिए क्या किया। तो मुखिया जी ने अब तक जो काम किया, क्या आप उससे संतुष्ट है? नहीं। तो क्या क्या नहीं हुआ आपके साथ? कुछ नहीं, नहीं इंदिरा आवास हुआ है, नहीं कुछ नहीं हुआ है, नहीं बाथरूम तक का पैसा नहीं दिया है। हाँ, आप बाथरूम के देख पाइ सकते हैं हमरो यहाँ सबके ग्रामीणों में नहि। काफी क्रोध है मुखिया जी को लेकर कि उन्होंने अब तक ना ही मतलब इंदिरा आवास का लाभ दिया है, ना ही कुछ मिल रहा है। हमरा सबके किसी का देता नहीं, किसी का नहीं दे रहा है, तो हमरो क्या मुखिया सुखा का भऽ जाइ छियै, हमरो बाथरूम नहि देलै।